रह घरे अखनी से जे कतौ निकलले नहि तऽ टांग काटि देबो से बात बुझि राख। कैलो ना कैल उठबे छोड़ तू हम दर्दी आबै छ जब उल्टे चढ़ि कऽ बजा उल्टे थप्पड़ मारबो कि नहि सब मुँह लगनाइ बंद कऽ देबो से ये बात। कथी भेलै कैलो ओकरा ओना कथी करै अहाँ छी? कहली खोज जाय लए। हाँ। ओ लम्बे लम्बे लड़का है तकरा संगे घूमे देखलियै। आइ गए तोरा हम समझा देन छल। कथी कथी के लए तोरा घमंड चढ़ल? आइ गे बेटी ओना कैलो करै छियै? जब कहै छियै ओ लड़का नहि है निमन, पढ़ै लिखै पर ध्यान दही तऽ नहि बुझै छियै। तू कथी कहने रही हमरा से पढ़बै लिखबै? हम कहले छलियो नहि पढ़बो तऽ पढ़बो करबो, ओकरा जोरे प्यार कर छी तऽ ओकरे जोरे प्यारो करबो। प्यार करे वाला बात किया कहने रही गए? काटि देबो छोरी, हम काटि देबो, हमरा नहि चिन्हने छै। नहि कहले छलियो नहि, आब कहै छियो प्यारो करबै। आगे कनिया लाज शरम ने बाप से मुँह लगा के बज छियै। केहन बाप नहि कही मतार मोर ले बाप पितिया भऽ जाइ सेहे भेलै, पितिये भऽ गेलै हमर बाप, कोइ हमरा बाप मतार नहि हब। गे बेसी बुझऽ वाली भऽ गेलियै, बुझऽ वाली भऽ गेलियै। ये, ये। कहिया तोरा हम कोन बात कहने छलू? गलत करै छै तब ने कहै छियौ। आँय नहीं, नहीं, बोल ना, तू प्यारे करबही? हाँ प्यारे करबै। ये तो आप मुंह लागल बजबे ना, जो प्यारे करबे तो जो जो ओंडे कर दे अंगना में नहीं टपिया तू। आइए उ ना समझे अहाँ कैलो ओकरा संगे बेह ओना बेह ना समझ रही थी ना मुंह लगाए देखलिए पितली तो निकल गेली अंगना से, एको रति सोचलक कि बाप पिता के बजैया। ये ना के डांट के नहीं समझाल जाय, हम देखै छी। नहीं समझाल जाय है, बड़ प्यार के लिए हम एकरा सबके आब दुलार के लिए। गे बेटी ये ना सुन ओना पिता के कैले बजै छी? आँय तू रही दही, तू ही बाबू के चढ़ा देले छी आ तोरे कैल धैल हवा, तू ही अभी से बाज जो हमरा लसे। गे बेटी हम कहाँ कुछो तोहर बाप के कहना चाहियो, तोहर बाप तो तोरा निके खातिर समझाबै छौ ना। हे नहीं नाराज हो बुझली कि नहीं, चल घर चल। हम नहीं जाइ छी, जो ना तू तोरे दुनू के घर, हमर सबके घर कहाँ से? ओना कैले बजै छी, कोनो बात अस्थिर से होय है ना, चल हम समझेबो तोहर बाप। तू बाप के समझेबी कि आरो अथिये करबी, भाग हमरा लग से। छोरी बुझे ले तैयारे नहीं है। ये छोरी को कहलिए आबे ले नहीं एलै ये छोरी। ओकरा कोई चढ़ा बढ़ा देने है, छोड़ू ना केला झूठे के अहाँ टेंशन करै छी, दे हमरा भूख लागल है, खाय ले दिअ। आइए हम कथी करै छियै जे दुनू बेटा बेटी हमरे दोष दै है? से बात नहीं, एकरा गलती के साथ देबी तऽ बड़ बढ़िया छियै, आ गलती में साथ नहीं देबी तऽ कहते नहीं निमन है। छोड़ू ना ओते टेंशन नहीं करू, दिया हमरा भूख लागल है खायब हम। छोड़ खेबो नहीं केलकै। अपने बोएतै तब ओकरा पता चलतै, प्यारे से पेट भरैत रहतै अपन। आइयो बुल्ला। हाँ। एकटा बात कहू अहाँके हम? कहू ने भौजिया। अहाँ जे विदेश से चलि गेल रहिती तऽ फिल्म देखे होइतै? आँय से तऽ नहि होइती भौजिया, एते मजो नहि पैती। हॉल में कते बढ़िया लगै छल देखलियै, खाली जे छलै से लभर आ दुनू साँझ बहुत छलै आयल। हाँ से तऽ छलियै। कते बढ़िया लगै छलै देखे में, बड़ बढ़िया लगै छलै। ओते मस्ती अपना संग कहियो करबो नहि करी। एक दिन आ फेरो जायब दुबई चलम तेरी कसम। तब तू खत्म भ गेल, तब कोन फिल्म जाबी देख? नयका रिलीज होय दियो तब चलब ना। भुल्ला दोसर वाला। आ त दोसरे वाला जाए। देखै छी, हाँ कन्या के बड़ बढ़िया लगलै ने फिल्म देखला, ताहि दुआरे के फिर से जायब। अच्छा नहीं कोनो बात, ई कहती त हम फोन ल जेबी से नहीं। हाँ तऽ माय देखी ने छियै कते रोकै हब, ओकर बात नहि कहियो करब। देखी केहन बात करी, दूरा पर जे हमरा रोकलक के कि कतऽ जाइ छै घर वाली के लके, त हम बात के जवाब नहीं देलियै। हम कहलियै हम जाइ छी, ओहिसँ तोरा कोन मतलब हौ? हाँ तऽ तेहने जवाब देबी ने सब दिना। हाँ तऽ से है, अहाँ कुछो नहीं बाजब, जे बात करक रहतै ने से हम करबै। तऽ अहाँ बजबै तऽ हम केला बजबै, अहाँ छी ने भऽ गेलै सम्हारि हाँ लेबै। ते नहि कोनो बात। तऽ दुनू गोरा साथ रहबी ने तऽ हुने करिकिया के देह जरते रहती बुझलियै। अहाँके बाप ने नीक कहि हेबो ने मतार अहाँके नीक कहि हेबो बुझलियै। दुनू गोरा के कथी मन है, एकरा सबसँ मेल नहि रहके चाही, विदेश पठा देतै अपने बुढ़वा जोड़ा रहतै सब। ई सार नहीं तन अपने एक मौज मस्ती कराता हमरा विदेश जाए वन धंधा नहीं करबे हम भौजी। सतो मतार अहाँ के हेबे करी हेबो बुझलियै, कोई अपन नहीं होई है, दिमाग में बैठा ले। बजते रहै कतौ जेबै तऽ खाली कथी कतऽ जाइ है कतऽ जाइ है, पहले मेरे जाउ सबको दुनू होय। प्राणी। कनिया जे चाच से तऽ भऽ गेलो ने। होय दीदी एखन तऽ अहाँ नहि तऽ हम समझ जेती फिल्म देख खुश छी ने, इहो ने हमरा दिसन के पकड़ै छै। कथी खुसुर फुसुर बात होई? किछो बजै छलियै हम सब ओहना के छलियै दीदी कते बढ़िया लगै छलै फिल्म में से कोई। ए हाँ तऽ से तऽ लगे छलै। कहली के सुनू ने कथी कहै छी? कथी है? कहली के दीदी से 5-6 हजार रुपया मांगि लू। ए हमरा सब तऽ कनि पैसा हबे ने। से तऽ कनि अच्छा ठीक नहि कोनो बात। भौजी कथी कहलियै? हाँ कहू ना। कनि 5-6 हजार रुपया के बेदरता पड़ि गेलै, कनि दू न। 5-6 हजार? हाँ। अच्छा नहीं कोनो बात, 5-6 हजार कथी, 10,000 रुपया हम अहाँके दऽ देब, बुझलियै? हेतै एक महीना के बाद हम अहाँके लौटा देब। एक महीना में दू, 2 महीना में दू, कहियो तो हमरा पैसा होती ना। हाँ तो एक महीना में दू आ 2 महीना में दू, तो कहियो तो देबे करबी नी हमरा। हाँ तो हाँ, अहीं के पैसा देब कि थोड़ी दोसर के जाके दऽ देबै? उहे तो भुला। दीदी ये चलू ना, हमर सासु बजल लगती फेर। देबै केला बचतै, हम छी नहि। उहे तो। बजी कांदू ना। अहाँ देबी किया एरिया के आब हम। अये बुला के साथ हेबे करतो, कहाँ कला डर लगे हमरा सास ससुर से आय। तो नहीं, खाली हमरे पर बजैत रहे, कनिया एना करब ओना करब। बसतो नहीं तो एगो टहल नहीं ओकर करिया, बुझलो? कत चाह बना के देला त चाह नहीं बना दे, कत खाना बना त आई माई हाथ गोर हाथ नहीं हेबो। हाँ, जवाब सीधा। नहीं तो दिया। बात के जवाब दिए के है। ये तो हम सब जो रहती ना त कला पता के मसाला पीस दी। कतऽ गेल है, नहि गेल है, देखै छ गहूँम पसारे के छोड़ि देने है। हम अकेले गहूँम रखबारी करै छी, अभी तक नहि खाना बनल है, कुछ नहि केने है। चलि गेल है कतऽ, टंडेली मारे है नहि मारे है, कहियो के गेल रहितै तब ने। बड़ी उदाम भऽ गेल है। कहै छलियै बौआके कोनो बात नहि कहबै, लेकिन ओ हमर बात नहि टेरऽवला। आब बात हमरा कहै पड़तै, एकरा फोन आबऽ दै छै तऽ हम कहै छियै। आइ आबो ई कनि पढ़ा बेटी चारिए लाठीमे नहि सोच कऽ देलियै तऽ फेर हमरो नाम सोपारी लाल नहि। लाउ ने, नहि भेल? भऽ गेलै या दै छी। तऽ सागे बनलियै? हँ, हम कहलियै छोरी खा लेतै, छोरीके साग पसन्द है। एना करू ने, जाउ ने बोला आबू ने बौओके, खा लेतै बनै के। हँ ये, ठीके कहै छी, कुछो नहि खेना है छोरी। अहूँ कैल होते पिताबऽ लगै छियै? खाय लए कहै छियै, एहिके मतलब ओकर गलती हम बिसरि गेल छी से बात नहि। खाय लए बोला लेबै, बुझलियै? जाउ। आइ तऽ खाय लए ने तऽ नहि डटब, बुझलियै कि नहि? हँ, जाउ ने, लऽ कऽ आउ। धिया पुताके डाँटि कऽ नहि कहऽ पड़े, बुझलियै ने? गलती करै है तऽ प्यारे से समझा कऽ कहऽ पड़े है तब। प्यार से बहुत समझौने छी, जाउ ने, हमरा नहि बेसी समझाउ, जाउ ने ओकरा लाउ ने। अहूँ तऽ तहिने छी। गे बेटी गे, चल। कथी कर रही है तू? घर से निकल गेलू तैयो नहीं सुख चैन रही हो। कतौ जाइ छी तऽ शांत से नहीं रह दै हबा। ना सुन, चल ना, खा लिह, खाना बनि गेल, चल। जब हमरा घर से निकाले देलको तऽ हम तोर खाना केला खइयौ? जो ना अपने खइहे। गे बेटी, पित से कहलकौ से निकलि जो घरसँ, से जे रहितियै तऽ बाप पठेबे करतियै हमरा। कहलकै कि जो हमर बेटीके बजा के ननिया खैते, चल ना। हाँ, हमरा नहीं चाही ओहन दुलार सब, ओहन दुलार सब से हमरा मन भर गेल। चल जो, हम नहीं जाइ छी। गे बेटी, चल। कहै छौ हम नहीं जेबै तऽ नहीं सुनाइ, जो ना तू सब खइहे। ठीके है, एक रति बात कह दे तो तोरा आरके एते पित लहरे हो ने, नहीं खो। कथी भेल, नहि एलै? नहि एलै, गेलियै बजबै छलै तऽ पिताइए छलै, कहलकै जो तोही सब खैया। छोड़ि दियौ, पिता है ने, रह दियौ। कहै छलै हमरा निकालि देलको तऽ कैले खाय लए बजबै लए एलियै? कतनो कहलियै, बाप पित से कहलको तबो नहि मानलैया। आइए। अहूँ खा लिअ आ टेंशन छोड़ि दियौ, जे जेहने करै ने तकरा तेहने करऽ पड़त। अहीं बुता हैत कठोर नहि हैत नहि खायल, हमरा बुता तऽ नहि अन्न धसल, हमरा नहि होतै खायल, जा हमर धिया पुता नहि खाइत। तऽ कैला नहि आयल धिया पुता से बात बुझतै तऽ अयतै ने। ये उ पाखी अहाँ से पितायल हब, अहाँ जे कहबै ने तऽ कहूँ अयतै उ खैतै। झूठे के खाए लागी, अभी कहे लागी। हेती हेती भौजी, नहीं कोनो बात, हम साँझ में आबि लिअ ढौआ। अच्छा, नहीं कोनो बात, रखने रह बोरिया के। कथी भेल? आई पाखी बोले ठार भेल है, केला ठार भेल बोले? उहे तऽ अकेले, चलू तऽ देखै छी। चलू ना, तेना प्लेन जेकाँ मुड़ि जाइ छी तेना कहै हबा। पाखी गए अकेले छै ठार भेल, कथी भेल हुआ? नहीं कुछो भेल गो, हमरा कथी होतै? आँय? आई कथी भेल गए? नहीं कुछो भेल। तऽ नहि कथी भेल तऽ केला कने छै? ई हमरा लगे बुझाइ मम्मी कुछो कहलकै यऽ। बहिन, तोरा के कथी कहलको? कोना खाली हमरा। कथी भेल, कहियौ ने। पापा हमरा बहुते बात कहलकी है, हमार कलकी है। देखलियै केना मरल के जुआन बेटी के, कोई बेटी सोचे कथू। माय कुछो कहलक हुआ? अकेला मारलक हुआ से पहिने कथ हमरा। रास्ता में साथी छलिए कॉलेज के, उहे देख लेलकी, वही लागी मारलकी, हमारे बात कहलकी। अहीं प्यार करै छी तकरा जोरे है? हाँ। आइए देखियो तो ओहो कोनो बात है क्या? प्यार करे तो कथी खराब बात है? किसे के नहीं करे है आब? ए एते दिन में हमरा दुनू जोरे तो सत व्यवहार करबे करे छलै, अब तोरो जोरे करे हौ। तू प्यार कर, हम चिन्ह गया क्यों नहीं साथ दे तू तो हम देबू साथ। तोरा उ लड़का पसंद हो ना? हाँ। हम बियाह करबो, देखी छी कौन सार रोकी है हमर बावती बीच में, ओ सार के काट देबी आब हम। टेंशन नहीं करू, चुप नहीं कानू, चलू घरे। अहाँके भैया तऽ कहबे करे हेबै, तऽ आब केला कनै छियै? चल तो तू घर, तू नहीं कानना, तू हम छी तोर भैया होने गया, तू केला होते टेंशन ले छे। चल नहीं कान। चल तो तू घरे, हम छी ना। भैया, हम नहीं जेबो, बाबू कहलखिन, बाबू हमरा घर से निकाल देलखिन। गई तू पागल भ गेल छे? वही ओकरे घर है, घर अपना सबके है, ओकर घर नहीं है, हम निकाली छो। चल तो तू खाली घरे चलू ना, नहीं कथू कहते। ए ए कत कत गेल छल? हाँ, कोन बाप के जिरात पर गेल छल? अभी तक चाहिए लाठी में हमने सोच कर रही, फेर हमरा कहत ओना कैला पिताई है बिन बुझलिए? ए, हम बेगर बुझले हम पिटाई छी ना? बुझाबो, अभी बुझाबो तो कत गेल छल से। कत गेल छलिए? कोनो काम से गेल छलिए नहीं से आय? ए, कोन काम? काम के नाम नहीं है। कोनो काम से गेल छलिए नहीं? एकरा हम कैला कहिए है? ई कोनो हमर घर वाला है से पूछत रहबे कत गेल नहीं गेल चाहिए बस से। नहीं नहीं, हम घर वाला नहीं तो गार्जियन नहीं घर के। आय तो चले गेल त हिनका कथि खगी है आय? कथि खगे है? पेट में पेट सट गेल है भूख से। पेट में पेट सट गेल त कत घर लगे छली चल गेल आय? नहीं नहीं, घर उठा कर नहीं गाल चढ़ेगा तो कमती में खनहार पिनहार के खिया पिया दे तब न जाए है। आय बना देने छियै बुझले, दै छियै हम खाइ ला, कते भूख लागल है, कते भूख लागल, दै छियै खाइ ला। हे, हम नहीं खेबे अभी, हम नहीं खेबे। आब कथी भेल से कहू त हिनका? पहिने हमरा बेटा के फोन लगबे त तो। कला लगे फोन से। ए बहस करे त तो हमरा से बहस तो लगबा है फोन, तो सब किरदानी नहीं कहिए त फेर तो हमरा कहिए। हे हमर किरदानी बाद में कहते बुझले, अभी दै छियै हम खाइ ला, खा लेती पहिने ठूस लेते तब जोर जोर से बजती। हमरे हाथ जोर जोर से बजे छी, जा जा बाप रे बाप। सच्चे तंडेली मारा उनटले कहै छी तऽ झड़क के बजैया। एहि छड़ा के फोन आबऽ दै छी, कहे पड़ती उन्ने सुधरऽ वाला। हम कहै छलियै बात सब सुधरि जेतै, ई नहि सुधरऽ वाली। हम जेबै कहला तऽ ओहिके मतलब कथी समझतै कि हम कोनो गलती नहि छी केने, ताहि दुआरे हम नहि जेबै कहला, खाओ चाहे नहि खाओ, बुझलियै? भुखले रहते ना तऽ अहाँके नीक लागत ना? ठीक है, कोनो बात नहीं, हम हमहूँ खा आइ भुखले लेलियै, रहै छी। हम खा लेलियै आ एहिमे अहूँ खा लिअ। हम नहि खाइ। हम नहि खायब तऽ नहि खाउ, हमरो नहि है मतलब। जब मैं कहै छी तब तऽ जाउ खा लिअ। भाग लेबै। नहि बा। के निकाल एकरा घर में से? से हमरा जोरे जवाब करू। रे पहिले बात बुझै छी, ओना तू केला बजै छी? रे बेटा, हम कथी नहि बात बजै छियै? तू चुप, तू नहि बाज। रे ओना औरी केला बतबै छी? नीचा कर औरी। कहीं नहि छी नीचा औरी हम ना। कथी गलती केलकै नहि केलकै से तू पहिले बुझलही है? कथी गलती केलकै ओ? छाड़ा दे भेटता है, छाड़ा दे घूमे जेता है, ई बढ़िया बात है? स्कूल के संगी साथी है, कनी घूम फिर लेलकै तऽ कथी छड़े है आय? कहे प्यार करै छी। हाँ तऽ प्यार करी तऽ ओहिमे कोन गलती बात है? सब गलती करी बात आजकल। नहीं है। हाँ अरे माथा खराब भऽ गेल हो कि माथा तनी गेल हो तो? माथा हमर ठीक है, माथा तऽ तोरा सबके खराब भेल हो। रे बेटा रे, एक दू दिन तक तो तू पिताई छली पहिले, जे बोलू ओकरा जरा नहीं बतियाबऽ देबै, कहीं पढ़े लिखे नहीं तऽ बियाह शादी करा दिया, आब तू कैले ना करै छी? नहीं नहीं, तोहार आई पकड़ के लो ने कि नहीं हो कुछ याद आय? हाँ हम लेने चली पकड़ के, आ उ प्यार करी ते में कोन गलत है? ओकरा हम बियाह करबी हम। ओकरा से तू बियाह करेबी? अगर उ जाति ओकरा से बियाह करब तो हम करबी हम। देखी छी के रोकी है। बुझलिए बात? तोरा केला ना बजै है? हमरा तोरा कुछो कोनो नहीं डर भर नहीं है? हाँ कैला हो? कथी से डर? केकरा से डर? दहिया डर के छियौ हम सकते है? तोहर? के छियौ? हाँ तू बाप चाहते से बात हम पूछलिए, लेकिन तू गलत डिसीजन में कहबो तो तोर साथ हम नहीं देबो। ये छोड़ दियो, ओकरा से नहीं मुंह लगाओ, जाओ हाथ धो। नहीं नहीं नहीं, विदेश पठबै वाला हमर गलत डिसीजन रहे। एकरा पढ़ कहै छै, पढ़ सटा में ई प्यार करे तै के लागी रोके छै, तो उ गलत डिसीजन भ गेलै। हाँ तू गलत बेसी बुधियार भ गेलही। बेसी बुधियार हम नहीं, बेसी बुधियार ये तू नहीं सब सोच भगला। रहा तो बिलटाव के दशा भ जेतौ, बिलटाव के दशा। क्यों ना तू ही सब बिलटाव के दशा कर देबो तब होतै। ए तऽ हम बिलटाव के दशा करबै, देखियौ। दुनू प्राणी घूमे है शहर बाजार, एकटा उछारा जरे घूमे है, आ कहाँ तन हम बिल्टाव के दशा करबे। सुधर जो, सुधर जो, नहीं तो पछतेबे। हमरा सुधरे के जरूरी नहीं है, सुधरे के जरूरी तोरा हो। इतने जब बुद्धि रही तो ओकरा से बियाह नहीं करता। हमरा सब के केना पैसा पालता से सोचता, तू बियाह नहीं करता। रे कापुर रे, तू दुनू छोट रहे, तोरे दुनू के लागी सोचलियो, ताहि दुआरे हम बियाह केली, नहीं तो हमरा बियाह करे के कोनो मन नहीं रहे, बुझलिए? अच्छा बाजू बा नहीं बाजा, आई बात जब बजी छा नहीं तो तोरा पे योग करो तेरी छजी छो। ठीके बात कहियो भैया। चलू हाथ धोए ला। हमरा तो कुछो नहीं समझ में अभी एकरा सबके भग कथी गेले। ओने तोरा कुछो नहीं समझ में अभी हो, आई अभी हो सब कुछ बेसी बुझने आवा। जब दोनों कोई खाना बनाओगा। मम्मी ने होते खाना बनेने से। दू भाई ओकर खाना हम केला खाओ, अहाँ नहीं बना सके छियै। हाँ ये बना लेब, चलू चलू पाखी। आब तू सब की करबे करबू, आब हम देखबी छी आब। कथी भऽ गेल एकरा सब साथ, हमरा तऽ माथा नहि काम करैया। ये आप देखियो ना, हम खाना बनेलियै से खानो नहीं खैते। भने नहि खेतै, सुन कथी कहै छै, एना नहि होतै के। हमरा हिसाबसँ हम सुपारी लाल भैया जरे बात करने छलियै, बुझलियै? हाँ। ओकरा लऽ कऽ काल्हि चलै छी। ये ठीके बात कहै छी। हम कथी कहै छी, चलबे करू। बेटा तऽ बेटा, बेटियो हाथ से निकलल जाइ है। अच्छा ठीक है, जाही पड़तै। तहन अहाँ जाउ घरे, हम सुपारी लाल भैयाके कहि दै छियै से काल्हि भोरे जेना नहि तेना चलै पड़तै। होते होते जाउ बात आ करू। मुँह नहि लगायब ओकरा सब जरे, बुझलियै? कुछो बाजतै बाजऽ देबै।